बाप रे बा केन कटन लगलियै दिन गाय। ग बियाना तू केना नहीं किनै छी? कतऽ से किनियौ गाय? अबै छै आ बेचऽ वाला सब यौ ए है ने झूठो के इलेक्ट्रिक देतै लाइने पर आ लाइन वाला के ओए जेना कथी तो हमर ऐसे बढ़िया एगो एसी किन के लगा लू। ये बौआ ये एसी तऽ सस्ता मिल जे लगा लेतियै, लाइने नहीं रहो। साय कमाई कैला आय? ये यहाँ हमरा से बात करे एलियै कि झगड़ा करे एलियै? बाते करे ला एली, अहूँ के बाइक ल जाइए आठी। हाँ, कई दिना ल गेल। कई दिना लगेल? हाँ। बाइक देनाइ बंद करू। कैला मन खराब रही? अरे, मन खराब रहे देखलिए हम आय। कथी? गोलगप्पा के बाइक पर अपना घरवाली के बैठे ने आ खूब रोमांस करे तो ओकर घरवाली साड़ी उधियबे तो जाए ए बही के जेना बुझाय कतका कटरीना के आप चलि एलै ओकरा बाइक पर बैठ रहलै। कैला या कैला एना करे? कोनो मन खराब नहीं भेलै, झूठे के बहाना बना के हॉस्पिटल कहीं लऽ जाय ले लऽ जाय घुमाबै बाइक से। तो ओकरा मिर्गी लागल है मसरुआ के, तो रौद में घरवाली टाइटे भ जेतै। उहे तो नहीं पता चले है कतऽ लऽ के जाय है से। ए मरके वाला कहते बीमारी के नाम लऽ के कतऽ कतऽ लऽ जाय बहू के। ठीक है, चिंता नहीं कर। काकी काकी गोर लगै छी काकी गे। कथी बौआ रे, कैला गोर लगबे? बाइक के चाबी दे। कैला? गे काकी, फेर हमरा काकी के मन खराब भ गेलै। मन खराब की वाला? आ, ये मर। ए, तो कतऽ तो लऽ जाइ छै बहू के रा? आँय? तो बाइक लऽ कऽ कतऽ लऽ जाइ छै से कह। सच सच बोल कतऽ लऽ के जाइ छी? सब दिना लऽ जाइ है के हम देखली ओहो लऽ दिना। जेबै कतऽ? हॉस्पिटल अभी तऽ ओकरा सब दिन दुए दिन में दौड़ऽ पड़ी छै। की वाला? झूठ बोलै छै, झूठ बोलै छै। बाज केना बाज छी, आँय? बाज कतऽ लऽ जाइ छी? सच्चा सच्चा बात बोलली कि ना बोलली? सार तू कथी बुझै छी, हम बेवकूफ छियै? बेवकूफ नजर आबे हमरा? काका से वाला बात सब बात हम तोरा देखलियौ। कथी सुहाग रात मनबै जाइ छली बाइक पर चढ़ के? आँय? आँय? कतऽ जाइ छलियै? हाँ, कतऽ जाइ छली बोल ना। कह ना। फ्लैशबैक में देखो। मगर जे कहू, अहाँ जकाँ घरवला रहऽके चाही। हमरा कोनो चीजके दुख तकलीफ नहि हो। सुनू, जकरा अपना मोटरसाइकिल ना से तऽ होतै घर में बेना हौकैत, सुप्पा हौकैत, थरिया हौकैत। आ देखियौ बाइक लगे जे एलियै अहाँके हवा खियाबऽ तऽ नेचर के हवा खेबे करै छियै आ पीपल के हवा जे खबी ना जे सुखायल छै से अहाँ हरिया जाय। हाँ, ये हमरा तऽ अहाँ पर पूरा विश्वास है कि अहाँ हमरा मोटा देबै। अरे 100%। हाँ, अहाँ मोटेबे करबै। नैहरा में हमरा बड़ दुख, बाप रे, खेत लऽ जाय पड़ै, काम धंधा करे पड़ै बेसी, ताहि दुआरे लौट गेलियै कि नहीं। आब यहाँ लग चलि एली। नहि, आब तऽ हमरा कोनो दुख तकलीफ नहि हब, बड खुश छी। आइया आइया तनी फूकऽ पड़तै। फूकू ने, अहाँ जते फूकबै तते हम फुलबै। ई गर्मी एहने रहे बढ़ल, जते गर्मी बढ़ी ना ओते आ ओ सब कोनो देख लेत तब के गर्मी में ओकरा सब घर से निकले के फुर्सत मिली मिली है ना, हैं देख लेतै। अपना सबके चिन्हबो के करतै? हीरो हिरोइन जकाँ लगै छी, बहराइ अबै छी तऽ नहि ना तू अहाँ के गांव घर में कहीं कनिया है, आठी के घर वाली हाली घर से निकली ना है। हाँ, अब बारह में देखो तो के चिन्हत? हमरा तऽ मुँहो नहि देखने है कते कोई। बस अय अब आराम भऽ गेलै। सुन, बाइके पर जे हवा लगी उहे मजा लगी के। चलू ने। पूरा सार बुझारी स्लो मोशन में केस फहराए है। हाँ, ये। और अहाँ के जुल्फे जे हमरा में टकराए है तो दिल होई रही गार्डन गार्डन गार्डन। चल। हमरो दिल गार्डन गार्डन भऽ जाइ। चल, अहाँके हमरा मन के बात बुझि जाइ छी। अरे भाई, हमरा टेंशने नहीं होइया, अहाँ के अकेला टेंशन होइया। हम छी ना रे घर वाला जिंदाबाद, बस नारा जपित रहू आ प्यार पवित्र रहू। देखो अहाँ के कोनो चीज में कमी नहीं करब हम। से बात तऽ है राजा जी। चल। आ तोरा राजा जी के कैसे में कूलर एसी हवा झुर झुर लागत। अरे मसरुआ अरे हम सब गर्मी से जरै छी कोट फाड़ि कऽ तऽ कथी फाड़ि फाड़ि कऽ पंखा होकैत रहै छी आ तो अपना बहू के एते हवा खियाबऽ के शौक हो रहा। की बुझाय हमरा सबके गर्मी नहीं लागे है? से बात ओकर मुंह देखी त केहन बनरनी जका लगे है। आ ओकर मुंह देखी त केहन भिलोर बिसन के लगे है। है कैला एना कहै छी हमरा? आय गर्मी से से तऽ गर्मी से तऽ हम परेशान रहबे करै ई साल बाइक पर बहू के बैठा के आ केना ऐश मौज करै छी। सुन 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 चुप रह चुप रह तू सब। हमरो मजबूरी छलै ना। कथी मजबूरी छलै? देखी काकी साल के लाइन वाला कोन गाड़ी पढ़िए आय गर्मिया महीना में जो बेसी गर्मी लगी ना सार ओही महीना में सबसे बेसी लोड सेटिंग दे दतो आय एक एक घंटा पर लाइन कटी है। हां ओते पैसा ना हुआ कि इन्वर्टर बुक करू जनरेटर आनू तो दोसर के बाइक ल के ये समझ कर आ दोसर मर मर जा। तोरा के ल जतो घुमाओ बाइक पर आ तोरा के ल जतो हमर कन्या रही हम रही छी ना त हवा जे लगी झूर झूर बराम हमर बाइक घरे में रात राख कोढ़ी बा कहीं के गई दैया आ बाइक पर ओते हवा लगे हिया बात नहीं पूछै छी। यहाँ के चलबा अबैया? हां अहाँ पछाड़ी में त चला लेबे की। चलू ना चलू ना हमरा सब के तोहू जइहे ना। हां चलब ना। बे ले जाइ छी हम। गई ओकरा त कहलिए ओकरा घर वाली के कुछो नहीं कहबी। गई ओइ मौगी के छोड़ देबै। हां रोगिया है मुंह वाली के चलते जाइ छै ओकरा 10 गो बात कहला। चलू भारी होकर बाहो एकरा कथी लागि गेलै केना उठा के बजार देलक डाँड़ में चोट लगा देलक। चल त छोड़बै नै हम ओकरा। रे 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 कैला रे उका पतंग जकाँ लेढ़ाइ छै कथी भेलौ? गे उहाँ ठीबा ए बेचारा धक्का जोर से मारि देलक गिरा। या ठीबा ना? हां। अरे तोरो बाइक ल जाइ छलौआ? गई का की ओइ दिन हमरो बाइक मांगि के ल गेलै। हां त कतौ नै जाइ छलौआ बहू के बीमारी नै है। हां। गर्मी में बाइक पर हवा लगवाला मांगि के ल जाइ दोसर के बाइक। चल ना ओकरा घरे। घर वाली के बाइक पर चढ़ा के हवा लगबे। हां चल सार के ओना नहीं छोड़ चल। वाह वाह कर क्या कर क्या ये बड़ गर्मी लगे हमरा। चलो ना बाइक में मिल नहीं के बाइक तक छोड़ है अपना सब जे पोल छलो सब खुल गेल। कोन पोल? के गोलगप्पा के हग लगा के कलकतिया वाले के से मालूम चल गेलै कि अपना सब झूठे के हवा लगवाला जाइ छलै बाइक लगे। ये मांगे केना किया? के अभी धोते भाग नहीं से। ए ए कता कता गई निर्लज या लाज नहीं होई। हां आय बड़ा हवा लगवा के सख जो ना बुढ़वा संगे हवा लगा। ए ए हमरा जरे केना हवा लगेते? ए केनवा बच्चा ए लोल पकड़ के चीर देबो तोरा आ तोरा बुआ के आ या हमरा सब के गर्मी से मरै छी आ तो बड़ हवा लगवा वाली भेल कहना बाऊ के एगो बाइक दऽ देता। काकी गई एकरा कहि ना हमरा सब के देह में फ्रिज लागल है। कथी लागल है? से ठंडे रहै छी हम सब। काकी से बात नहीं है देह दशा देखी देह दशा के नीक से देखी एकरा गर्मी बड़ लगी। हां गर्मी लगै है त एकर बाप देने है बाइक हैं कि तोहर बाप का साथ देने छो गाड़ी हैं? ए टूटल रिक्शो है रिक्शो एना बात नहीं दोसर के बाइक ल के एकरा बर जे है से फुराई घुमावा ल जाई। काकी ये बर्दाश्त नहीं होई। सुनू ना बर्दाश्त नहीं होए गर्मी एना बात नहीं बुझे वाला है नहीं कोनो तरीका। फेंट भजबी जो तारो गोलगप्पा कनी से जोगाड़ ले नहीं आता। रुक रुक ले आओ ले नहीं आ के धोछिया ही बेटी तोरा बड गर्मी लगे औल लगे है। हां औल लगे है। कहली हमरा सामान कीन देवला तो नहीं होता। हां पूरा तेल डाहि दे लगाए। हां नहीं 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 तेल नहीं ओइ में हम ईमानदार छलिए 1 लीटर तेल भरी छलिए आ पूरा चौड़ी पूरा रोड राउंड मार छलिए। अच्छा ठीक है हां लबै ना लबै ना राव या लैली काकी ले। नहीं नहीं सुन नहीं याय दिन से मोटरसाइकिल पर घूमे ना जखने औल लगलो कन्या के पट लबर बाल्टी पकड़ के या ना आ भेलै आ भेलै स्थिर भेला धोछी के बेटी लाओ मुंह से साई के रहैया अथी केना चल या चल। अहिना जखने औल लगते के ढारि दिए आ ककरो बाइक मांगले त शरद हुआ बाइक के आप चलू चलू मरो सड़क जतू ना के। तो नहीं बाइक में चलू की हमरा मन करी एकरो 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 ध दी पानी चल गे चल ए तोरा ओते टाइम लगे है कथी भेलौ ओते टाइम लगे है पानी लाबा बे कल चलबो परली काल्हि खुन जब मांगा जतौ तऽ दौड़ कबिया कन्या के कोरा उठा के पोखरी ए, भ गेल बच गेली हम अब एक बाल्टी पानी हमेशा रही भरने जब कोठी बनी तो पकड़ नहीं सकले है हमरा भिजवा देलिए नहीं अरे, चटनी बना दी तो छोड़ दल को भिजाइए के ये बार का बात हो भगवान। सुन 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 के सुन के सुन अब के के आइडिया में हम नहीं रहो तो आप आइडिया बाइक वाला नहीं हम प्रत्येक दिन एक बाल्टी पानी आन के भर के रखले रहब जब तक गर्मी लगता ना नहा लिए हमरा पंखा चाहिए पंखा नहीं के दे कोठी बा पंखा था हम आइन देबो आई आ बिजली लाइन के तोर बाव तोर बाव अहाँ के बाऊ के कोई न लाबे लागी बाव के क्षमता न है हमरा बाऊ के तो सब चीज है कूलर पंखा हर एक चीज है यहाँ के जो पहले कल पर नहा लेगा दस कर बा के धो देली निपली है अभी छी टोटी वाला कोठी बा या तू पहिने नहीं मार देली ना तो फेर कथी के